छै ककरो था अंगना ओए तो ए खेल करै छी कल पर। ओए तऽ तोरा हम पहिलुकबा बात के नहि बदला लेलियै तऽ केना रहियै तू हमरा तोरे द्वारा दारू पी के। बेसी बुझै छी बेसी बुझै छी तू बेसी बुझै छी कथी से बजबी तोहर बोल चाल आइ हम देखै छियै तोरे द्वारा दारू पियै छी। तू आइ काल्हि बदलि गेल छी। जहिया से तू नहरा से एली ना बदलि गेल छी। बदलि गेल कथी बदलि गेल छियै तू? की बुझै छी? हम नहि बुझै छियै कथी बुझै छियै। हम धिया पुता छियै। हम जे तू बड़ चिकन छी। मुँह लगल उठबी, मुँह लगल उठबी तू, मुँह लगल उठबी। लेकिन दे तोड़ देबो, दे नहि तोड़ देबो कहना रही है। मुँह लगल उठबी, मुँह लगल उठबी, मुँह लगा तब कुर्सी पकड़ ले त बेमारी लाउना मारू कर पुटा तू गार पड़बे पुटा ना दारू पी के और काम कर ले दे कर पुटा हमरा गार पड़बी का है, गार पड़बी का है कर पुटा मार दे तो कुर्सी वाला मैं तोरा तोड़ दे बेमारी पकड़ ले तो बोदी वाला और गार बंद नहीं करबी गार पड़बी का है। अरे कुर्सी पकड़ ले तो बेमारी लगा दे दारू पिए ला कच्चा कने मार देलियो त कहना रही से हम कह दै छी। तोरा तो लकवा पकड़ ले तो कुर्सी वाला के देखना रे बेमारी लकवा कुर्सी वाला का पाव दिने जुगल कर के कहां रे काम कर के ले दिया ना से दोकान कहां छौ? मां जा दे ढका लगा के मारबी ना दे देबो, दे तोड़ देबो दे। तोरा तो कथी छियै? दोकान दोकान छौ कथा पौधी चुगला त बेमारी कुटी काटा फटा कहां छौ? फटा कहां छौ? दोकान करके त मरल रे मरल से बेमारी लावे से लके मारे ल चला चला बाबू से लके मारे ल। बेसी बुझै छी, बेसी बुझै छी। कुछ राखला बुझल बेसी बुझै छी बेसी कथी ले लड़ाई करै छी? नहि हम पूर सड़का देलियै। बेसी बुझै छी। अरे तोर बाप कतऽ गेलो य? हैं कथी ले आना दारू पी के लड़ाई करै छी? कह दारू पी के लड़ाई करै छियै तू नहि बुझबी, दुनू प्राणी के बात। आ कतऽ गेलै बुढ़बा? जान गेल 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 उठ ले झाड़ ले ले नहीं मार नहीं मारी दारू भांग पी के वाना लोग करते। तोर बाप कतऽ गेलो य? दारू पीना छियै हम। अब कह गेला बुढ़वा हो बकरी के गोंद पीना छियै कर पुटा पीना छियै दारू नहीं मारही कर पुटा तोरा कुर्सी पकड़ ले तक नहीं ना आ तो मुंह बंद कर बता नहीं मारता। हम कुछ कर लिया पूट झाड़ में हम कथी ले मारे छी? कह जब तक दारू कपा करिया ले दे मारे छै चल मारी नहीं मारी नहीं मारी नहीं मारी नहीं मारी नहीं मारी मुंह बंद कर बता नहीं मारता। कथी करले पूरा बासन मारे लगे जाके मारल तू बुझै छै दारू भांग पी के एलै य तो कल मुंह लगा नहीं उठबे ओइ लाट में हमरो न मार लग जाए। तोरा कहल को के आबे लखनी? हां क्या कहल? हमरो न मार लग जाए। हे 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 हटा ना, हटला तू हमरो मार दे छी। हटा ना तू कहता आहा हट ना, हट ना दुकान हम अकरा मारबी कि हमरे मारबी? हमरो देहात फुले हटा ना तू बीच बीच में के हमरा मारै छी बकरा मारू बीच में के बुझावेला। हां धरारिया के ताप के धरारिया के मार लगबे करी का दिले बीच में परानी के बीच में कथी अब ले ले भाई देबो बीच में कर दे ले मारू ने तोरा पूर झाड़बो गोर लागे छी यार। ना तोरा पूर झाड़बो, तोरा पूर झाड़बो। अरे के मारला कोई की को पौधी वाला डांडी वाला गोर ना में पाछू गोर ना, पाछू गोर के मारे छी। हां पाछू गोर ना गोर भाई पौधी अरे हमरा घर में लड़ाई भेल है। हां पौधी जो मारी वाला ये घर में अरे राम घर घर पर भी गाय घर पर भी। हां की बात की बात छियै? की बात छियै तोहर? ई घर में रे बाबू दारू हमरा तू गोर घर निकल सब दिन बाबू बाबू दादा हम सब मची मची तू रे की कहू त लोग 10 लाख का बेटा तू हमरा नाम हम न पूरे छी की कहै छै लोग जे घरवा बता हम करू ना हम केना मारा मारा से घर के पास सोच रही है मारा लगले अरे घर से त सब कुछ बेचिए लेली आब की तोरा रे हट तू हट हट तू आब की रहले न इज्जत रह देली न प्रतिष्ठा रह देली न 10 लाख 10 टोलमा सब जानै छै आखरी अपना मुर्गी पानि लाबऽ न बाल्टीन मे पानि बैठ न कहै छौ बैठ न पानि लाबऽ छौ पानि ओकरा छै एको लोटा बैठ न की भेलो कतऽ ककरा संगे गेल छली देखी ई गोदाम ते हमरा बैठ न मारे वाला तू बे करै छी मारे वाला तोरा कहने रहियो न 3टा 4टा छौड़ा के लाके छोड़ि दही सुध रे बैठ नहि छै घरमे की बेमारी सुखि गेल छौ छोड़ दो तू नहीं छोड़बै छोड़ो हम सब भाग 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 तू अपन लोग नहि चला दै छै कहै छै बेटा दारू बिया भए गेलो सब कुछ बेच खून क्या देबो कथी बचा के गेलै खून क्या देबो तोरा बाबू कतौ भए के तू रह दे जे कहै छै तोरा से नीक तऽ जल्दी जा कथी वाला कथी वाला हो ए अल्हुआ भेलै हट हमरा बाप रे बाप झझाइए उठै छ दारू रे मार ले मुड़ी बाबा कथी भेलै य मुड़ी बोथ नै देखता ए रह ठीक ठीक नहीं पिए बेर में के आ कहैत रह ओते नै पिया की कहैत रहै छी जाते जाय नै छियै जाते समझाबैत रहै छियै भरे लोग बिगाड़ देतो कुछो एक से सुपारी नहीं खाइ छै से दारू पीए लगलै परा के खा लगलै अनहिसका के पिलकै न कर बेसी लागि गेलै य एरा होलियो रहे छै जब खालिए चल एक दिन 8 दिन खा बड़ के दिल के गेली धोली के फुटाने तो नोर माज लगा दे बेटी सुधार देली केकरा मारल के मारल को के मारल को हम हम कहाँ मारले तूने मारली तूने हम कहाँ तूने मारली हम नहीं मारली तूने मारली कह मार लगे कोई ना ले गेल हम अरे खेल कर हमरा बाबू का हाथ उठाना नहीं सब रहे छी हमरा हमरा बाबू कहाँ मारै छी हम सब रहे छी तोरा की करल छियै के ओकरा से गेल छली दारू पिए ना दारू के पील के दारू फेर के पील के के पील के अखने पीला बुरी काट दियो हपाइ दे तो बाप को बाप मर जेतै गो इतनी टा उमर में की दारू पिए छै हमरा मारल रे मार सुन मार हमरा मारल रे मार अरे सुना ना घर बड़ा बाबू हाथ उठबै जाय ए अरे चल तू हमरा मारली कर फुटा रे हमरो मारल ह तू हमे तोरा त मार लियो तोरो मार लियो ए रे राम खेल ई मारल न कौन नहीं बात बुझली घर वाला पर वास्तविक बात नहीं उठबै छै लाठी की भेल दुई दाल फूट गेल छै हम चौके में हंसिए मजाक में तू एलही पी पाइ के जान धुन ढंग पर लगली हट जान बड़ छै बुझै नहीं छै हम बुझ नहीं छै आ ककरा कहबै हम कत लाठी राखऽ पड़तै कथी राखऽ गवाही राखऽ गवाही राखऽ पड़ै छै एनो बात मुड़ी धुआ न छौ मुड़ी तऽ धोइ देलकै वएह पूछै छै कथी ले मुड़ी धोली की कत फलाइते चलही हैं कथी ककरो कथी ककरो चिन्है छला तू अगना में अपना मत पर जो रे ई चीज नीक है कथी पीना रहिए की पीना छी नहीं पीना छी मुंह भभकै छौ केहन भभकै छौ केहन न केहन कहियो पीने देखी त गाँव बा भभकै छै मुंह तेरा मार मार दिया सारे पीट वाला कौन फुटा तो देखे की पीली रे तू शुद्ध बात कहिया सुन छी रसुनान रसुनान भभकै छै बाप रे मोसान मोसान भभकै छै की रसुनान मोसान मछाल मछाल भाव कले हम एबरी सुख लिए कम से कम त माछ खेबै त अपना गलती का महसूस कर न जे हो ई चीज नहीं खाए पिए वाला छी हमरा से गलती भए गेलै हे कहिए मारली ना पीठी से सर देले हमरा उ छोड़ा नहीं भेटल छो अपने भेगना वो अजमुलबा हां वह भेट गेलै की देलकौ उ कहलिए मामा कहिए मामा गो गो एना ओना हेरो की भेलो गो एहन दिन एहन रे उ तो अपने फुर्सत नहीं छै गाना बनबै ओकरा कंटीन में भीख मांगे पड़ते बाटी में लाके 3 बोतल बियर पियल के हम कहलिए बारे हम गोड़ लग जा भीख मांगे पड़ते बाटी लाके सब ने साज गाल के चाही बियर हां बियर न पीतो जाबो के कल्याण नहीं एहन बात भागिन के नहीं कह पड़ै छै बाते नहीं अहाँ बुझै छी तू क्यों छी तू तो अपना पिए छी तो रह मारबो एके झापड़ हर बहुत मजा लेकिन पीठी से ससार देने चलो मार मारे उ त अनजान में नहीं बुझै छियै भए जाइ छै कहियो काल खा तुम वएह छोड़ा 5टा बियर पिया देलकै वएह त कहलु अखनी पैसा छै ने मुठा मुठा लाख लाख त अखनी पैसा उड़े माना जेतै पैसा सेट जेतै त भीख मांगते त उ छोड़ा के हम कतबो समझेलियै ना उ छोड़ा नहीं सुधरे वाला छै हम जे कहै छी ओकरा पैसा जे 10 लाख के की छै छोड़ दे नहीं कोनो बाबू गलती भए गेलै गोड़ लग छै ऐसे नहीं पीबै दारू कान ककरो नहीं पिए दही हमरा जते सामने में एते हमर छोड़ा छहर संग बे साथी हमर भाई साथी हमरा देखैयो वाला बाल गोपाल आ बूढ़ चाचा चाची सब दादा दादी हां ओतऽ तक कहै छै जे कोई भी दारू पिए देबै दारू पीला के बाद में मनुष्य के होश नहीं रहै छै अपने सब देखबे के लिए है जब बहुओ के नहीं छोड़लियै बापो के नहीं छोड़लियै पढ़ते हेलो के नहीं छोड़लियै दारू पी के लड़ाई झगड़ केला के बाद में खूनो भए जेबै तऽ कोई छोड़बैयो लए नहि आयत किया तऽ ओ तऽ अपना मतिमे नहि रहै छै ताहि दुआरे नमस्कार हम राम खेलन अपने सबके विनती करै छी प्रणाम करै छी जब दारू नहि पीबै अपने सब दारू पिए छै तऽ ओकर मति भ्रष्ट होइ छै एतने बात बुझियौ ओ हमर यहाँके खाइ पिएवला चीज नहि छै नमस्कार।